रे बाजार घुमेलहुँ तऽ नीक नीक चीज देखलियै कि नहि? हाँ यौ, बहुते नीक नीक चीज देखलियै यौ। बच्चा वाला साइकिल कते नीक छलै यौ। आँय? बच्चा वाला साइकिल ओहि जमन दोकान में नहीं देखलियै? हाँ हाँ, बच्चा सब वएह पर चढ़ि चढ़ि कऽ सीखैत रहै छै यौ। हमरा तऽ मन होइ छल ओ साइकिल हमरा लागी लऽ लेती। बता छी अहाँ ये। आँय, आब अहाँ धिया पुता छी? धिया पुता नहीं छै तैसे कि मतलब ककरो ककरो शौक रहै छै ने छोटका साइकिल हाँकै के। धिया पुता के आब मम्मी भऽ गेलियै अपने। आँय, आ कहै छी बच्चा वाला साइकिल चढ़ब। मन लागि गेलै ताहि दुआरे कहि देली। युग में भोर नहीं करू। ठीके छै। अरे यहाँ खातिर तऽ हम बुलेट आनि देबै, बुलेट। बुलेट आनि? एक बेर पेट्रोल डालबै हाँ आ प्यार से जे किक मारबै तऽ सीधे कहतै आ सीधे दरभंगा पहुँच जेबै। बुलेट नहीं हो, स्कूटी आनि दो हमरा। बुलेट नहीं होइ छै अहाँके? हाँ, वएह भेलै, स्कूटी लू चाहे बुलेट लू, लेकिन बुलेट पर दुनू आदमी चढ़बै ना तऽ पूरा जे हीरो हीरोइन नाहित बुझबै। गे मैं गे हम मैं हीरो। हीरोइन जका तब तो आरो निक लगतै, गांव के लोग सब अपने आके देखते नहीं यार। हाँ। तें दुआरे देखाबऽ ला चाहै छियै ने। अच्छा, ठीके छै। हे रुकू ये, ये रुकू ये। कथी भेल? आहि रे बा, ये हमरा तऽ झाड़ा लागि गेल ये। अहाँके झाड़ा लागि गेल? हाँ। हे तऽ अहाँ जाउ निकलि के आबू, हम ओतऽ रोकै छी। सतुआ पी लेलियै 2 गिलास जे पेट गुड़गुड़ा रहल। हम आ रहल छियै गाछी हम में से। कहै छली सतुआ नहीं पियू, पेट झरत कहि कऽ। अच्छा ठीक है, अबै छी। हाँ तऽ जल्दी आउ। आब तऽ ई चलि गेलै, हो गेलै। किया नहि गेलै? कखन एतै? गे मैम, ओकरा हम सब दिन कहै छियै यौ अहाँ सतुआ नहि पीऊ, दोसरे कुछ कुछो खा लिअ। अनार सेव खेतै नहि जेतै सतुआ पिएला, भने पेट झड़ी पकड़ि लेलकै। आब तऽ हम ठाढ़ भेल भेल हमरा कुछो लागि जायत। कते देर मे तऽ किया नहि गेलियै? हमरा गे छौरी दुल्हा बना आ दुल्हा बना। अरे बा, अरे तोरी के, ई तो हम पहली पहली बार देख रहल छियै जे मौगी साइकिल चला रहल है का। ए पागल, ये ये मैं यहाँ नहीं- साइकिल चलबै छियै ये? मैं नहीं चलाती हूँ साइकिल, ये साइकिल मेरे पति के है, वो चलाते हैं। अरे से तऽ बुझलियै अहाँ पतिये के साइकिल है, लेकिन अहाँ के पहली बार देख रहल छी साइकिल। ए हटो, क्या कर रहे हो? इसमें लात क्यों दे रहे हो? अरे तोरी के, कते सुंदर है साइकिल ये। इसे आ क्यों ये छू ई रहे हो? साइकिल इसे केना मत छुओ। चला लै छी अहाँ ये? आँय? मैं नहीं चलाती हूँ, मेरे पति चलाते हैं। अरे पति तऽ चलबैत हैत जखन तखन ने, अखन तऽ अहाँके देखै छी, बाप रे बेग अरे सब मेरे खाइ। साइकिल को मत छुओ, मेरे पति तुमको मारेंगे। ए बहुत सुंदर अहाँके साइकिल है, तें देखै छी अहाँके साइकिल। नहीं, इस गंदे हाथ से मत छुओ साइकिल, हटो। ये किया ये छुआ जात अहाँके साइकिल की? आय, हम छुअब तऽ छुआ जात साइकिल? हाँ, छुआ जाएगा साइकिल, इसीलिए बोल रही हूँ मत बाप रे छुओ। बाप, कते सुंदर डिजाइन है ये के। कितना पागल ये आदमी है, इसे मैं हे। समझा रही हूँ। अरे तोरी के, अरे बा, मैं तो अरे बोतल पानी है। को क्या करे? छोड़ो ना पानी को। रुकू ना, कनी पी ले छी, प्यासो लागल है। कभी नहीं देखे हो क्या? कते सुंदर लागल ये, बाप रे बाप। तुम्हारे पापा ने कभी ये साइकिल किन के नहीं दिया है क्या अरे तुम्हें? तोरी के, पाछे में पैर रखे वाला है ये, देखिए। ए उतरो ना, गिर जाएगा मेरे साइकिल। क्या कर अरे रहे हो यार? तोरी ये के, अन्ना पागल के है जे क्या? अन्ना के जे चलबैत हेतै साइकिल तऽ बड़ सुंदर लागैत हेतै नहीं ये? हे भगवान, मेरा पति कहाँ पे मर गया? अभी तक नहीं आ रहा। बाप रे अरे बाप। हटो ना, देखेगा हीरो तो जका- तुम्हें खून, तुम्हारा खून पी जाएगा वो। हीरो जकाँ लगे है एकर साइकिल, बाप रे। ई साइकिल हम एक बेर देखी चला के। हटिए तऽ। ए, हटिए। साइकिल को मत छुओ। हाँ, हे, गिरने वाला आ हे गया तऽ कनि बड़ा। छुइ लेलु तऽ की भऽ गेल? नहीं छुओ, मेरा पति बहुत गुस्से वाला है, उसको नहीं जानते हो तुम। ए अहाँके पति बड़का गुस्सा वाला है? हाँ। पति पति तखन से केने छी। आँय, कनि छुइ देलियै तऽ की भऽ गेलै? छुएन भऽ गेलै साइकिल। हाँ, छुएन हो गेलै साइकिल। ए बड़का छुआन भऽ गेलै। हमरा गाँवमे तऽ हम हमर बड़का बाबू, बड़का बाबूके बड़का साइकिल है कन, ओकरा तऽ साइकिल के सब चला ले है कन ओहि हाँ साइकिल। तो तुम जाओ ना अपने बड़के बाबू के वो बड़ा वाला साइकिल हाँकना, ये क्यों छू तऽ रहे ओ हो? 22 इंची के तऽ हम नहि ने पाबै छियै 22 इंची वाला, हमरा तऽ छोटका साइकिल ये एहने चाही। छोटका साइकिल नहीं, तुम जैसे बच्चे के लिए छोटा साइकिल होता है, इससे भी अच्छा। चक्का के तुम अरे चक्का को क्यों छोड़ रहे हो? है कनि देखै छियै। फट जाएगा टायर। है फाटि जा है कन। अरे बाप रे बा, स्पोक कते मोट। अरे स्पोक को मत छुओ, टेढ़ा हो जाएगा। है सब किछु अहाँके टेढ़े भऽ जायत। हाँ हो जाएगा। केना बात करने छी अहाँ? कैसे एगो बात अहाँके साइकिल है की? हाँ ये मेरा तो है, मेरा हाँ। पति का हुआ तो मेरा भी हुआ ना। एहन एहन साइकिल तऽ बाजार में मारिते रहै कन। तो जाओ ना बाजार पे खरीद लो यार, मेरा दिमाग क्यों खराब करे, जाओ ना यहाँ से। तुम्हारा घर कहाँ है? अरे घर कतौ रहे आँय, ओहिसे अहाँके की मतलब है? कन रिश्ता अहाँके फरियाबै के है आँय? अरे ज्यादा गप दिमाग खराब बाजे मत करो, कर। ठीक है? ये बैग लऽ के गेल छलै कतऽ ये? ये मेरा बैग भी चोर चोर जैसा लग रहा है मुझे, ये बैग भी चोरी कर लेगा। चलो जाओ यहाँ से। पुछलू कि अहाँ कहाँ गेल छलियै आँय? हम लोग मार्केट गए थे शॉपिंग करने के लिए। के सब? मैं और मेरे पति। अहाँके से? हाँ वही से है। से लागत घर वाला हो है से ये। हाँ, हाँ। हाँ ये कते टाइम है? अरे मुझे मत छू। घड़ी में टाइम देखै छी कते टाइम होय कन कहियो ना अहीं। 10 बज गया। 10 बज गेलै। हाँ। अरे ये आदमी के साथ दिमाग खराब कर रहा है यार, कितना हक हो गया, जल्दी आना। ये कनी देबै आ कनी हम ओतऽ तक नहि। साइकिल के कनी गुड़का के देखतियै, हमरा शौक लागे तें ने हम जाइ छी एतऽ से। शौक लग रहा है तो जाओ अपने पापा को बोलना मेरे लिए छोटा सा साइकिल की खरीद देने के लिए, ये इतना बड़ा है तुम्हारा पाँव भी नहीं हे छुपेगा। चला लेबै अहाँ, देबै तब ने ये। नहीं हम नहीं देंगे आपको, जाओ यहाँ से। नहि देबै? नहीं। नहि देबै? नहीं। नहि देबै? नहीं। आखिरी बार अरे पूछ रहल। निकलोगे यहाँ से कि थप्पड़ मारो? अहाँ पहिले देबै कि नहि देबै? नहीं दूंगी, जाओ यहाँ से। ठीक है हम तऽ जा रहल छी, लेकिन अहाँके हम बता देब। क्या बता देब। बताओगे? केहन मौगी तऽ आँय, साइकिलो नहि देलक कनि चलबै लए, लेकिन ई साइकिल तऽ हमरा बड़ पसन्द आबि गेलै। ई मौगी से केना पार हेतै ई साइकिल से नहि जानि। रुक कोनो तरकीब सोचै दे। हाँ सोचि लेलियै, सोचि लेलियै। ओकर घरवला गेलै जरा पीरै लए, आब जाइ छी ओकर मौगीके केना हम ठकि लेबै। ये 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 जुलुम भऽ गेल ये। क्या हुआ? जुलुम भऽ गेल। क्या हुआ? बाप रे बा, ये एते बड़का घटना हम नहीं देखने छलहुँ आइ तक। ये हुआ क्या बताओगे? ये अहाँके जे से छल अहाँके घर वाला जकरा कहै छियै, ओ अहाँके घर वाला के गिदर काटि लेलक। गे मैं गे हमर घर वाला के गिदर हाँ, काटि लेलकै। पिछ पिछवा अत्ता मारलकै गे धाबक। मैं गे मैं खून सब झर झर बहै। पड़ते हम चूड़ी फोड़ लै छियै। हे हाँ? चूड़ी फोड़ला से की हैत? पहिले घर वाला के जान बचायब तहन ने चूड़ी फोड़ब। हाँ, ओकरा कुछो भऽ जेतै, हम खाना खराब। जाओ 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 जल्दी। बाप रे बाप, मौगी के तो हम चुटकी भर में हम पोल्हा लेलियै आ भगाइयो देलियै। अब साइकिल लऽ कऽ हमरा जाइ दे। देखियौ कि पाबै छी। ओह सार के गिरे पड़बै साइकिल, एहिसँ बढ़िआँ गुड़का के भाग छै। साला के नहि तऽ की झूठो के लऽ जाइ छी एते बड़का साइकिल के आँय? झूठो लए पकड़ाइयो जायब आ बदनामो भऽ जायब चोरी के नाम पर। बढ़िआँ जाइ छियै ककरो दरवाजा पर लगा देबै, कोइ देखबो करतै तऽ फँसतै अपन बुझा। ओकरे दरवाजा पर लगा दै छियै आ सब दरवाजा पर, हमरा दरवाजा पर तऽ कोइ अयबो नहि कर, आ लगा कऽ चुपचाप भागि जाइ छी। आइ बड़ मजा आयत जब साइकिल वाला खोजैत खोजैत एतै तो अब देखतै एकरा दरवाजा पर तऽ दुनूके झगड़ा हेबे करतै, आ ओ झगड़ाके तऽ हम आनन्द लेबे करबै बढ़िआँ से। जाइ छी। हाँ, देखियौ तऽ बातो बातो में दुनू गोरा के दोस्ती प्रेम भऽ गेलै झाड़ा फिरते फिरते। आँय? कते नीक वाली बात है आँय? आइयो। हाँ कहू ना। तऽ इएह गाँव अहाँके पड़ल की? हाँ हाँ इएह हमर गाँव छै यौ। ओ आ ई खेती के कऽ छलै जाहिमे झाड़ा फिरलियै हन दुनू ई आदमी? खेती हमरे है ना। ओ अहाँके है? हाँ हमरे खेती है। चल आबै छै घूमे टहले, झाड़ो फिर लेली आ खेतियो देख लेली। अरे बा जा की भेल यौ भाई साहब, मोटरसाइकिल लगेने छलियै, हमर बाउ छलै साइकिल लग खड़ा, कहाँ देख रहलियै? ना साइकिल देख रहलियै ना बाउ के देख रहलियै हँ। जा एतबे एतबे। हाँ साइकिल लगेने छलियै, बौओ छै। हाँ साइकिल लग खड़ा छलै। ये कहाँ गेलियै? ये देखियौ। ला हे भगवान, जे नहि होय के चाही फिर वएह भऽ गेलै। है की बात बजै छी आयो, की बात बजै छी रे? एतऽ पर छलै हमर बहू खड़ा साइकिल लग, आ हम गेलियै दिशा फिरे, आ से देखियौ न बहू के पता है न साइकिल के पता, या कहाँ गेलियै? अयो आब खोजत खोजत अहाँ ठकि जायब, बूढ़ा हो जायब तैयो साइकिल आ बहु नहि मिलत। ई कोन बात? ई कोन ई बात कोन कहै छियै? बात? अरे तब आइ के ई बात नहि छै, हमेशा ई कहानी तब पर होइ है। पिछला बार के बात भेलै, एगो टायर गाड़ी वाला टायर लगा के एलै आ यहाँ पे आबि जाके ओकरा झाड़ा लागि गेलै, झाड़ा लागि गेलै। उ टायर गाड़ी आ बैल के बैठा के आ चलि गेलै झाड़ा फिरा इम्हरे, आ जब तक ओ एलै एलै तब तक टायर गाड़ी आ बैलो दुनू गायब। आहि रे बाप, आइयो ओ बेचारा माथा पीट पीट के काने लागले, बेचारा चलि गेल कानते कानते। यानी हमरो बड़ा एतऽ से लापता भऽ गेलै। हाँ, एतऽ पर जे आवे है जे चीज रखे उ गायब हो जाए है। रे एते पर आदमी के किया झाड़ा लगे है मोरबा पर? ए, एते पर की कोई गाँवे के नाम है झाड़ापुर। आहि रे बाप, झाड़ापुर गांव के नाम। हाँ, जे आवे ओकरा झाड़ा लग जाए है मोरबा पर आके। लेकिन हमर बाबा साइकिल कतऽ गेलै जे बाप? गे बाप, गे बाप, गे हम केना करब गे? केना के रहबै? आ जेना हम रहै छी तेना अहूँके रहै पड़त। अरे हमरो घर वाली हमरा छोड़ि के भागि गेलै, उड़ैल गेलै एगो मनसा के साथ में। बे देखियौ आइ हम अब केना अहूँ रहै बहु छियै? बिना बिलल्ला, हमहूँ बिलल्ला। हाँ। अब दुनू आदमी के दिन दुनिया केना करतै से अब हमरा बम नहि कसल जाइए। सरकार, हम बहु बिना नहि रहि सकै छी। यौ जेना हम ओकरा रहै छी, देखै ओनाहिते छली। रहू ना। ओकरा देखै छली तऽ खाइ छली पियै छली, नीक जकाँ रहै छली। बहुत सुन्दर छल। हाँ। खूब सुन्दर छल। अब ओहन सुन्दर कहाँ भेट सकैया? कहावत में अहाँ सुनने होबै कि कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो ना बनतो। हम केना बहु के बिना हम दिन रात आ उ काटब बहु के से आब नहि। बिसरि जाओ आ साइकिलो के बिसरि जाओ, नहीं मिलत आब। अब चलू चलू, अहाँके हम छोड़ि आबै छी, चलू एम्हरे हमर गाँव है, चाय पानी पिला देब हम अपना घर पर। चलू कानू नहीं, जब दोस्त बनिए गेल छी तऽ दोस्त के फर्ज हम अहाँके निभा दै छी। चलू चलू चलू, नहीं कानू। गे बहु, गे बहु। चलू चलू, यहाँ बीचे बीचे खेती हेतै, चलू। 8000 रुपैआ के कर्जा कर के साइकिल छली खरीदने, अब बहु लऽ कऽ गेलियै बाजार घूमे। गे जय सुनिया गे, गे एने एने एने, तोरा ला बहुत बड़ा खुश कर। अरे कहना रे। गे कहै छौ गे, कथी ला एते उतावल होइ छै? हैं? कथी कहै छी कहने तऽ? ये जलकुनिया, एगो बात कहियौ? कथी कहने? देखी, तोरा तऽ बियाह नहि होइ हौ। हाँ, क्या क्या गो घटक एलो, सब घटक घूम जाओ तोहर। ए एहन बात नहीं बोलो, बुझले ना? घर तक नहीं एला उ तो हमरा लड़के पसंद नहीं पड़ले तो हम ही कैंसिल कर देले। ए तोरा लड़का की, तू लड़का के सामने नहीं एहन हरकत करे लगे छी कि लड़का भड़क जाए है कन। केहन हरकत करै छियै? डांस कर कर के हम मांग मांग कर कर के तैं दुआरे न भड़क जाए हो तोरा चाल देख के। अब सुन ना हे, ई जे देखे छी ना मनसा, ई मनसा बड़ी करिका लागे ह। करी- का मुंह वाला काला पे नहीं जो एकर दिल ना बहुत दिल वाला है। काला तो की हो गेलै, दिल वाला है। सुन ना, बेचारा के ना घर वाली भाग गेलै कतौ। कते भाग गेला? अब हम की जाने ले कतौ भाग गेलै, बहुत कहने है। सुन ना, एकरा साथ में तोरा रिश्ता करवा दै छियौ है ना। आ एकरा माय बाप के तू देखिए, एकर माय बाप अंधा है कन। हाँ, जब हमरा से बियाह जे करतै ना हाँ। तो ओकर जतेक जमीन जथा छै ना सब हमर नाम में कहू कर देले, तब बेटा बियाह करबै ना तऽ नहि। ये कहि बहुत दै छियै। अच्छा आदमी है, बेचारा के सब तोहर नाम कह देतौ। आगे तो ओकर माय बाप तऽ अंधा है, ओकरा सुझबे नहि करे है। जे तू कभी उ करतै आ जे तू कभी इहो करतै। है है ना? तऽ हिनका से किया बतियाइ छै अहाँ? आँय, एकर माय बाप जे कहतै से न करतै? आँय, ई एकर माय बाप के हम पटा लेबै, बुझलियै? अहाँ एकर माय बाप के चिंता छोड़ि दिअ। अरे अहाँके बहु उड़हेर गेल है ना, आब बहु बिना केना गुजारा हत? इहो बेचारी के घर बसि जेतै आ अहूँ के बहु मिल जायत। से तऽ कहै छी बहु बिना हमरा नहि बनतै। हाँ। एगो ने एगो तऽ चाही ना घर में खाना पीना बनबे ये वाली। ये जलकुमिया, हाँ। ई मनसा तोरा पसंद हो ना? हमरा जे जमीन जथा दए देतै ने तऽ पसंदे पसंद। हाँ, तऽ कनी एगो जलवा अपन दिखा देने नाच के। कमरिया, आहा, कमरिया कमरिया करे लप लप लाली पॉप मारे छै। देखिए, झिलपोट मारे है। कमरिया अखने जे ई चीज देखा रहलै हन तऽ फेर तऽ गड़बड़ा देतै गाँव घरमे। आँय, कोनो लड़का के मर्दबा के देख कऽ कहै लगतै तऽ लोक सब की कहतै? अरे नहीं यौ, ओल्ड फेमस छियै हमे, ओल्ड फेमस। आ देखियौ। संपूर्ण गुण छै हमरा में, हमरा लागी तऽ लोक तरसै छै। ओ। बात तऽ हम ही कैंसिल कर दै छियै। साग भुजे अबै से? आँय, ई सर भुजा? सागे के तड़को लगा ले है दाल में। सागे के हाँ बात कहती, दालों के तड़का लगा ले है। अच्छा ठीक है, ठीक है, चलते चलते बौआ, जल्दी हमरा करबा दे। हाँ, एनाहिते खत्म। नाच नाच के अहाँके घर में काम करत, सब काम हम चटपट तऽ के खत्म टैलेंटे कऽ देत। आदमी के खोजै छलियै, बुझलियै? हाँ। चल चलू, हाँ, एकरा माय आ बाप से बात कर ले छियै। चल गे जल कुमिया, चल चल चल, तोरो से मिल गेलो। हाँ हाँ, चल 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 चल, आओ। कमरिया करेला। गे देखो, हाथ अखनी हाथ नहीं हट्टा जोड़ी कर ले गे, अभी हट्टा जोड़ी कर ना ताकि हाँ जाते मात्र हमरा नाम में कर दियो से कह दै छी। हाँ, सब कुछ अहाँ के नाम में कऽ देबै। गे गे माय, हाँ, हम हमरा कहल के अहाँ के बदल काट लेले, तै दुआरे हम देखे लगलियै। अहाँ तऽ छोड़ के है यौ? के कतऽ चलै छियै? यौ के है यौ? ये धोथिया, यह तऽ हमर बहू भेलै। अले बजर खसबा देखे छी, एतबे देर में दोसर भूत आ गेल के हमर एते दिन के 6-7 साल से हम ओकरा जने रहै छलियै, हमर कोनो अथियो नहि जा चढ़ तो बढ़ता। ये हम खूमे खोजलियौ गाछी बिरछी में, हमहूँ तऽ ना तू छले ना साइकिल छले, कतऽ चलि गेल छली? हमरा कहल के एगो भुटवा छोड़ा छलै, उ कहल के तोहर के घर वाला के बदल काटि लेलको, हम उहे देखे ला गेलियै। ताहि दुआरे हम कहलियै एगो ने एगो तऽ हाँ। चाही, ताहि आइये। दुआरे एकरा से हाँ, कऽ बजर लेलियै। खसबा, हम रहू नहि रहू, तोरा ओहिसँ मतलब ये। नहि, हम तोरा लागी जान परान बा, तू दोसर छोड़ी ताकि लेबही एतबे देर में। ये अहाँ केहन छी? तोरा मरकी वाला हमरा कहली जे हम तोरा सब नाम में कर देबा, बड़ी नीक से पुछले कर जे मरकी वाला रे मरकी वाला। गई धोजी, हमर घर वाला के नहीं मार, कहि देलियौ हम। के? आ तोरा नाम में करता, आइ तक तऽ हमर नाम में करबे नहि करलकै, तोरा नाम में करता। की जे करता के मरकी वाली? गई धोजी, आ तू तोरे नाम में किया करता? हमर घर वाला के कथी छियै? अखनी सेलो नहि ने देलियौ। हाँ, सेनो नहीं दिले तो अते बहाना कर। गई धोजिया, अभी से एको एको थप्पड़ मारी के हमर घर वाला के काटि देबो, याद धोजिया। एक काट देबो कर नाम ने कर के मरकी वाली। बजर खसौ। हे, हे। कथी कर लेबी तू? कथी कर घर वाला के? तू कथी कर? आ, बजर हे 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 ये ये जल कुमिया। नहि, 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 लड़ू। बुझली ना? हमर घर वाला के आँख तक नहीं लगा, बुझली ना? अने सुन, तोहर घर वाला आयल छलो हमर लग, बुझली ना? हम नहीं गेल छले तोहर घर वाला लग। कही कते सस्ता छौरी छलै से तऽ चौरीये में भेट गेलै, कही तऽ बाप रे बाप। सस्ता के बात कर ना, बुझली ना? अते महंगा छै ने, लोग 10 चोटी सोचै छै हमरा खातिर, बुझली गे? ए, ई छाड़ा फंसा देलक हन, ई बड़ छाड़ा। सोचै छै। हाँ। हाँ, अहाँके कोनो लाज शरम है कि नहीं? ओकर बहू है तऽ होइत अहाँ दोसर छौरी के चढ़ सीधा चौरी में मिला देलियै। हे बेचारा छाती पीट के काने लागल है कि हमरा बहू बिना कोना बनते, कोना बनते। तऽ हम कहलियै चलू हमरा गाँव में एगो जलकुमिया, ओकरा से करवा दै छियै हम। बजर खसो, बहू बिना नहीं रह सकबी तू? हाँ, हम नहीं रह जाइ छी तऽ एहिके मतलब तू दोसर तू छौरी तऽ आनै छी? बुझै छी कि हमरा तोरा नहि। खातिर हम एको पल नहि रहि सकै हम छियै। नहीं रह जाइ छी तऽ तू दोसर छौरी आनै देबी, हम बुझि गेलियै। मरकी वाला के छोड़ दे, चल, बुझली ना? चल, तोहर किस्मते में कुछ खोट हौ गन। एहि बात के नहि दिमाग में ले। बात नहीं कर मरकी वाला, तोरा मरकी वाला के वजह से हमरा ये दिन जाए पड़लै। चल। चल जल्दी। बजर खसौनी दोजिया के। रहू। हमर से आए देखाल छै रे बजर खसौनी अच्छा दोजिया अच्छा के। अच्छा, ई सब बात छोड़, पहिले ई बता कि साइकिल कतऽ गेलै? साइकिल कतऽ गेलै? मियां जे छोड़ के गेल छलै, एगो बुटवा छोरा, हमरा कहलकै तोर घर वाला के गीदड़ काटि लेलको। आहि रे बा, हमरा गीदा काटि लेलकै? जब पिछवाड़ा में काटलक से कहलकै। आहि रे बा। दौड़ले चलि गेलियै। गे, उ तऽ बुझाय तोरा ठक मारि के आब साइकिल लऽ कऽ फिरार भऽ गेलै। आइ हमरा कहाँ कोनो गीदड़ कटलकै पिछाड़ी में? ई साइकिलो नहि छै। देखियौ, एहने एहने जनाना के कोनो मर्दबा ठकि कऽ चलि जाइ है। हाँ, आँय? तऽ घर वाला तऽ मरैत रहतै, कहतै तऽ कथी हम ओतै साइकिल के देख के रहबै? देखियौ तऽ कहाँ ई साइकिल गेल से नहि जाय। अब बाबू के की जवाब देबै? ओकरे से कर्जा हम लेने रहियै पैसा। चलू ने, तकै छियै। आ कहतै हरा गेलै तऽ हमरा 20 टा बात कहत। जाइ छियै पेठिया आ कनि आलू लऽ आबै छियै, सब्जियो सब नहि छै, दालि खाइत खाइत मोन आँय? ई साइकिल हमरा एहिठमा गे माय गे, आँय? देखियौ, जय भगवान, ठीके कहै छै, नहि दै छथिन तऽ नहि दै छथिन, आ जब दिअ लगै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन। देखियौ, आइ हमरा दुआर पर जे छै साइकिल आबि गेलै, आब एहि साइकिलेसँ हम किया नहि चलि जाउ पेठिया? बाप रे, आब 10 किलो आलू आनतौ रहए तऽ माथा पर का केना आनतौ रहए, केना नहि। आब तऽ जाइ छै, एक बोरा आलू लऽ लेबै आ आ प्याज लऽ लेबै, हरा सब्जी सब लऽ लेबै, दालि लऽ लेबै आ सबटा एहि पर लादि देबै आ लऽ कऽ चलि एबै। बाप रे, हँ? कते नीक हमरा भेलै। जय भगवान, लाख लाख शुक्रिया जे हमरा अहाँ जे छै साइकिल देलहुँ। जाइ छियै जल्दी जल्दी लऽ ले। हमरा तऽ भरोसे नहि एहन नया साइकिल। भगवानके चमत्कार, बड्ड नीक हमरा साइकिल देलखिन। साइकिल हमर चोरेने होतै, ओकरा नीक ने होतै। ओकरा बज्जर खसते लकवा। हाँ। पकड़तै। ओकरा बज्जर। हे ये रुकू ना। हाय। हे रुकू ना। हम कथी लए रुकबै? अरे तऽ अपने साइकिल हो गे। हाय साइकिल है। ये हम धोथिया। हाय, मुँह से मारि के बात करू। ई साइकिल कतऽ से लेला गे? कतऽ से साइकिल लेलियै हन? हमरा बथाना पर साइकिल। हम जाइ छियै पेठिया आलू लाबै लए आ कतऽ से लेलियै हन? गे गे तोहर यार आ भातार कहियो जिंदगी में साइकिल के आंख देखा हाय, गौ? मुँह सम्हारि के बात करू। यौ सुन ना, आय। हम ओकरा नहि देखने छलियै, एगो बुटवा छौड़ा छलै। रे भूतबा छोड़ा के हे रुकू ना, हाय। ई साइकिल हमर हाथ चोरी भागल ए, छै, रुक रुकू ना। रे, रुक। तऽ चोरी भऽ गेलै तऽ चोरी के हम गारंटी लेने छियै? आँय, हमरा माथा पर लिखल छै जे अहाँके साइकिल यऽ। हाँ, कथी की कहली, अहाँके कथी माथा पर- कहली? अहाँके माथा पर लिखल यऽ जे अहाँके साइकिल यऽ आ कि हमरा माथा पर लिखल छै जे अहाँके हम साइकिल चोरेलहुँ हन? बे बुझियौ। हाँ? अब कहाँ दुन हम चिन्है नहि छियै। कथी? आँय? ई भरि गाँव में भरि अथियो में देखलू एहन साइकिल ककरो नहीं, हमही और लेबे करबै। आहा, मतलब पूरा दुनिया में छै केकरो नहि ओकाय छै साइकिल लेके, अहाँके एगो क्षमता यऽ जे एहन साइकिल लेके। हटू हटू। यौ, अहीं कहू कुछो। ए डिस ब्रेक वाला साइकिल है, कोई गांव घर में चढ़े वाला आदमी नहीं है। ज्यादा जी एकटा बात नहीं हम ही करू। छी पूंजी पघा वाला आदमी हाँ। जब बाबू से पैसा मांग के तब खरीदली हन। अहाँ तऽ बाप के पैसा लऽ के ई साइकिल खरीदलियै हन आ हमसब अपना पैसा के लऽ के जे छै साइकिल खरीद के देखाम। ताहि दुआरे ई भगवान के सबटा जे छै से चमत्कार छी। हाँ। साक्षात हमरा साइकिल देलखिन। हम जाइ छियै देखियौ। पेठिया। देखियौ बे। यौ सुनू, एगो भुटवा छौड़ा छलै बुझलियै, उ हमरा कथी कहलकै कि तोरा घर वाला के गीदड़ काटि लेलकौ। अरे ओकरा छोड़ू ना, अब बर्जेंट में साइकिल जाओ पकड़े लेन तकरा ना हम जाय चोर समझबै। हे, मुँह सम्हार के बात। अहाँके खानदान चोर, ये तोहर जे छै से बेलजिया, बाप ये चोर, बेशर्मी। तोहर माय हाँ? चोर, तोहर सबटा खानदान सब साइकिल चोर। चोर। हमरा आर के कोई चोरी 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 साइकिल चोरी चोर। अरे साइकिल हम किया छोड़े? बहुत खराब बात हो जाए हमर साइकिल छू ये देतै। साइकिल तोड़ब, ये तोड़। हमर नहि छै, देखी काहि देलियै हँ? ये त लेबर अगर साइकिल के नंबर देख। तोरी के मार न रे, रे मर देबो तू, मार न रे, मार न। हमर साइकिल नहि छोड़। साइकिल आई इधर। चुपचाप, बहुत खराब बात भऽ जेतौ। कथी? अभी हम ज्यादा करबै तऽ हम फोन कऽ देबै पुलिस के जे हमर साइकिल छीनै पुलिस छै। के फोन हो गेल तो धरा देबा त उल्टा धरा देबा तू। छीनै छै। आ ई साइकिल के लात बिहार हाथ हो जा। सब कुछ है हमरा लागी, अहीं के चोरी में आरोप लग 8000 के चोरी में। साइकिल है, ढोरबा नाम से पूरा लिफाफा बनल है। जे चोरै नहि हेतै कागज से के तो कुत्ता सही। चटना के बेटा हेतै। हाँ। कुत्ता चटना के पोता हेतै, कुत्ता चटना के खानदान के हेतै। ये बेलजिया बेशर्मी। चोरी केलू हम आ गाड़ि गई है। हाँ, बाप रे हम बाप। चोरेलियै हन। गाड़ि हमर बेकारे नाम कहि रहल छी। खिजमत करबो खिजमत। हमरा पूरा खिजमत कऽ देबौ। टाटी दूसरा बात के है। सामान लगा चाहे हम सामान वाली। हाँ, कह रे लेकिन छै। उससे आप अच्छा, दूसरा के सामान लके सामान वाले छीन लेलक तऽ बड़ चल के चल। साजवा के छीन लेलक तऽ बड़ किया लाज। कहीं के गे टुनकी बात है ने रे। साइकिल हम साइकिल जा, लेकिन नीक रहे तऽ हमर साइकिल चल होत। सोच बदम सोच। हां, हमरा तऽ समझ नहि आबैया। हे भगवान, साइकिलो भेटलै आ लेकिन कहियो भगवानके चमत्कारी छै, लेकिन ई की भेलै जे साइकिल छीन कऽ चलि गेलै मर्दवा मौगी? लेकिन जाइ छियै हम पेठिया ओहिना पैदले। चुप धोछिया, कहाँ के तन तोरा तऽ झगड़े नहि कयल भेलो हैं। झगड़ा करिते ओकरा से ओकरा बहूके झोटा पकड़ि के पटकि दैते आ से झगड़ा नहि केलक। हम जाहि खातिर हम चोरा के हम लेने छलहुँ ओ काम तऽ भेबे नहि केलै हैं। लोक नहि कहै कन जाहि खातिर भिन भेल उएह भेल बकरा, से पैर हमरा भऽ गेल। चोरी केलहुँ हम, चाहलहुँ साइकिल चलायब, चलाओ नहि पेलहुँ आ चोरा के हम दोसरके आङ्गनो दऽ एलियै आ से देखियौ गारि सुनि गेलहुँ बेकार लए।